हले कुश के कुश पुत्र। मरर जी। हाँ। कथी ले यहाँ बिसरल शोक के याद पारै छियै यो? हाँ। एकटा अपने हमटा के विरोध में आंधी भए गेलौ या। की करबी, जे अपना हिंदू धर्म में छै ओ करैये ने पड़तौ। आहो माँ। की भेलै हो? की भेलै गे? मरर जी। आहो काथी लगे हो बिसारल, आहो सोगात हो पारै छा। आदयाजु पई के दिन मान हो मरर जी। आ गया। मरर जी। आम जी। आ गई पानी, आ गई धरा देव, आ गई। केना के बान्हल जेतै बाबू बेटा के? आ गई आजू के दिन दीना। आगे के पुर में गई माता जी। आयो माँ। से लिखल का छियै? मरर जी। आयो पोखी, आयो लहरिया, आयो साल ने जा जाइ छै। गया के दिन मन यो मरर जी। आ गया। मरर जी। आम जी। अगर सीधा ना गई लिखाल का गई। हे मरर जी। डालो नजर आइया। जग दुनिया सर सर में है माता जी। रे नुनू। आय। हमरा हम एकरा देखिए के हालत खराब भए गेलै। मरर जी। ई एना करे छै से एकर हाथ पैर टूटि जेतै। एकरा कोई कमबैयो वाला नहि छै। के इलाज करतै? तू कहिया। मरर जी। हाँ। एक तऽ जवान बेटा हमर जब लाठी के सहारा भेलै, ओ बेटा के धर्म के चूक में चूक गेलै मरर जी। कोई घर में छबो करलो? अहे बेटा रहती है बाबू त एहन दुर्दशा हमर नहीं रहती है। ए ले, अपन लाठी ले, हमर ले गेली। काका। ए। की भेलै हो? कोई घर में छबो करलो? हमरा घर में? हाँ। मरर जी। के छौ? हमर पुतहु छै, दुल्हिन छै। ओकर पुतोह छेबे केले हँ। 12 बरस से छेबे करलो। हाँ यो मरर जी। अच्छा बोला दे। मरर जी। हाँ। एतेक हमर पुतोह दुआर पर नहीं एलै। अच्छा ये तो बोला ना। ठीक छै मरर जी। के कहला हे हो साउस पुतोह दुनू अपन विचार लेतै। तब विचार के तब कहिए हमरा। ठीक छै मरर जी, बोला। तब तक बैसियो। ठीके छै। आहे दुलही आहे पारल है जरूर दुलही आहे सासु मकैया आजू आहे दिशया बिहान है दुलही। आगे दी दीदी सा आगे सुनिए गे आवाज। आए सासू माँ के यबा आजने अब आजू वही के दिन में गे इंसान। आहे दुलही आहे जाला दिशया बिहान आह सासू आजू है ना ना जदी अब आजू वही के दिन मन है दुलही। दुलही न चला लैले आजू दिन चल लैले हे दुल्हनिया सासू न जाति कमे न है। आजू के रात दिनमा है दुलही है जाला दिशा है जाला दिशा या बिहान है पुतहुआ सासू न जदी का बोल है। आजू के राती न माने सासू या बाबा सो कलने आजू दिन जोरी ने यामा दुखी पर नाम है। खूब जुग जुग जिया, प्रणाम जी। खूब खुश रहा, स्वागवती रहा। माँ जी ये हाँ दुल्हन। सासू ओ माँ। हाँ दुल्हन। 12 बरस पोपीपुर नगरी में माँ जी। हाँ। बिना सामी के यहाँ के यहाँ चरतर में बिता दिलिए माँ जी। सही बात कहे छ दुल्हन। बिना मर्द बिना पुरुष के माँ जी यहाँ के आचर तर में 12 बरस पोपीपुर में बिता दिलिए। सही बात कहला दुल्हन, एहिमे कोनो शक छै? 12 बरस माँ जी कहियो नहीं यहाँ आंगन से डरियो तक आवे ला दे रही है माँ जी। दुल्हन। कौन ये है न गलती पुत पुतहु के अहाँके साथ माजी केलहुँ कि आय माजी भरल सभा में बोललियै सासू माँ। हे हे दुल्हन। माँ जी अहाँके कपड़ा खींचे में कम लेट भए गेलै कि अहाँके तेल लगाबै में कि अहाँके भोजन कराबै में देर को देर भए गेलै माँ जी। दुल्हन। आ सासू माँ। आइ तक तोरा से कोनो गलतिये नहि भेलै तऽ हम केना कहब गलती भेलै? माँ जी अगर कोनो गलती नहीं भेलै तऽ कौन यसगुण से माँ जी भरल सभा में बोललिए हे ये माँ जी। हे हे दुल्हन। आ सासू माँ। आए 12 बरस के बाद आए अपना दुआर पर। हाँ माँ जी। मरर मंजन एलै अपना दुआर पर। हाँ माँ जी। वही कारण से तोरा मंगलिया हे दुल्हन। माँ जी मरर मंजन एलै मास्टर साहब जी। तो हितवन समाज एलै तऽ वहाँ के काम छियै, यहाँ से बात करना छै, हमरा एहिमे कोन जरूरी छै बोलबै के माँ जी? एहि कारण कोनो भी चीज होइ छै तऽ दुनू साउस पुतोह समझिए के न करबै। बात तऽ सही छै, अहाँ घरो में जाके बता सकै रहियै। दुल्हन। हाँ। घर के बात रहती तऽ घर में बता देती, एहि कारण तोरा तोरा मंगलिया। हाँ। मरर जी से जाके कनिटा दू शब्द बात कैल, हमरा कहत नहीं जे कहलो नहीं जाइए। अच्छा माँ जी। हाँ दुल्हन। कहे के माँ मतलब अहाँ के बुढ़ारी भेष पाकल केस माँ जी जन है जाइ छियै अहाँ गाँव नहीं लागैया ठेस। सही बात कहल दुल्हन, हमें समझबै कुछ नहीं समझबै। नहीं कान सुनै छियै माँ जी, नहीं नैन से देखा दैया। हाँ। एलियै कहै छियै हम अपना से जाके मरर से बुझबै जे कथी लैये लैये दुआर। दुल्हन। ठीक छै माँ जी। आज तक तू 12 बरस से रहल दुल्हन, आज तक कोई नहीं हमरा कहलक तोहर पुतोह बहन, तोहर पुतोह बहन। नहीं ने कहलकै। दुल्हन मरर के सामने जेबह दुल्हन, जहिना सब दिन रहला घर में वहिना घूंघट में जइह दुल्हन। काल्हि ई नहीं कहे जे मरर मंजन जे तोहर पुतोह एना ओना। माँ जी 12 बरस अहाँ घर में बितेलियै, कहियो कोई कहलकै जे फलना के पुतोह या फलना के परिवार या कुटुंब चलै छै? नहीं, केना कहतै? आइ ओ काम नहीं भए सकै छै माँ जी। ठीक छै अहाँ जाइयो, हम मरर बाबा से बात कए के तुरते आबि जायब। ठीक छै दुल्हन, जाइ छियै हम तऽ। मरर बाबा हो। हाँ। हेलो। आयौ दासो कलम जोर के महाराज जियो करिए झुकी पार हो। हे जुग जुग जीविया, हे जुग जुग जीविया, आ दुलही नाम होता दुनिया आना। मरर जी। हाँ। कौन यसगुन दुआर एलियै हो? हाँ। समाज बाबा। बतबै छियो। बोलो। ककरो दुआर पर जाइ छै कोनो कामे से ने। कामे से आबै छै। बतबै छियो। बोलबो करबै, खाली कहबै बतबै छियै बतबै छियै। तोहर स्वामी ज्योति पनियार। हाँ। केल्ली बन गेल रहे। गेलै रे, सही बात छै। करिया कहिया लेके गेल हो? किया मनोहर जी अहाँके कोनो खबर पहुँचाबै लिए हमर सामने अहाँके फोन आ करलक यऽ? ना, बतबै छियो। की? आ ज्योति पनियार के। हाँ। आ बितना भए गेलै 12 बरस। भए गेलै। ज्योति पनियार के नाम से हाँ। कुश के कुश पुत्र बनलिए। अच्छा। समझ गेलो? हाँ। मुख माया दहो। ककरा? ज्योति पनियार के। मरार जी। हाँ। आए हे मरार बाबा। Hello hello. Hello. Hello मरर जी। हाँ। अहाँके कहने छै एहि हिंदू धर्म, हिंदू धर्म में होइ छै जे मानव के घर से निकलने 12 बरस होइ छै। हाँ। ओहि मानव के नाम से कुश के कुश पुत्र बनेलियै और कुश के कुश पुत्र में ओकरा नाम से अग्निदान कराबै छियै। हाँ। मरर जी। हाँ। आइ अहाँके जोड़ने से हमर स्वामी के 12 बरस पूरे छै। हाँ। मरार बाबा हो। हाँ। आज स्वामी के कारण समाज बाबा। हाँ। आज स्वामी राते गौना करा के लाभलकै घर कहबर में सुतले छोड़ के स्वामी बेमनमा छोड़ के भाग गेलै। उ तऽ हमरो आर के जानै छियै। आ वही स्वामी के नाम से हाँ। सीत में सिंदूर पिन्है छियै, 16 श्रृंगार करै छियै मरर जी। हाँ। आ एक स्वामी पधरज बन के पोपीपुर में छियै। जे अपना हिंदू धर्म में जो करैये लए पड़तो, ओकरा गति नहि छोड़ि देने छै। आ वही स्वामी के मरर जी हाँ। केना के अग्निदान करबै? करैये लए पड़तो, जमा करी। हे स्वामी के रबी रोदा हो मरारा जी। की भेलै हो? नहीं जे छुटबे हो तारा मार जइबो पपी पूरा नागार ए मारी। पानिया धई गजबा हे दूलही पापी पूरना घर में है बानिया, पापी पूरना घर में है बानिया, बानिया दूलही है पापी है पूरना कर देना हे देही। एगो गप हमहूँ बता दै छियौ। की? केतनो कुछ तऽ करैये के जेबो हम। की कहलियै? केतनो कुछ है तो हाँ। हम ज्योति परियार के मुख में तोरा हाथ से आगि दिया के जेबै दुआरि पर से, चैलेंज करै छियौ। मरार जी हो। हाँ। ठीक छै, अहाँके बात मानै छियै, लेकिन एगो हमरो बात सुनबा। तू हमर गप सुनबो, हम तोहर गप सुनबो। सुनबै ने? समाज में इएह होइ छै। होइ छै ने? हाँ। आब हमर मरर बाबा कते बुधियार छै। अच्छा मरर जी, अहाँके जोड़ने से हमर स्वामी के 12 बरस पूरे छै। हाँ। अहाँ केना के जोड़लियै हमर स्वामी के 12 बरस पुरि गेलै या? केना जोड़ै छियै? हाँ। जेना जेना हम कहबो अच्छा। तेना तेना कहियौ। बोलो। कोइ छौ पढ़ल घर में? आँय? घर में कोइ छौ पढ़ल? छै ने तऽ। के? ए मास्टर। रे नुनू। का दादा? बतबै छियौ। का? 9 9। 3 3। 12। 12 तऽ 24 ने भेलै? एके बरा निकलियो 12 रे। 9 3 12 होइ छै। हाँ। फेर दुकला 12 तऽ 24 ने भेलै? एके बरा हम कहलियै 12। अच्छा, अहाँ अना के जोड़लियै तऽ हमर स्वामी के 12 बरस पूरे छै। हाँ। हमरो गप सुनबै? हाँ। जाहि दिन में सामी हमर बन केने ली जा रहे, हाँ। हमहूँ अशोका के पात पर लिख लेलियै रहे। हाँ। जे हाँ एहि दिन तारीख में हमर स्वामी बन के नहीं जाइ छै। हाँ। हमर स्वामी के 12 बरस पूरे में 4 दिन कमी छै। ए, 1 मिनट कमी नहीं छै, 4 दिन। हमरा जोड़ने से 4 दिन कमी नहीं छै कमी। मास्टर साहब जी। मरर फुचिया छै ने यौ। हमर दादा के आब गुस्सा उठे लागले ये, मुड़ बिगड़ा भेलै ने, कमजोर भए गेलै ये ने। अच्छा मरर जी। हाँ। अहाँ के बात रहते, अहाँ के कहने से हमर स्वामी के 12 बरस पूरे छै। हाँ। आहो मरर जी, तोर साथ विनती करे छिया की हाँ। आय पपीपुर के बेटी पुतो समझ के स्वामी के नाम से कम से कम 2 दिन के छुट्टी दे दो। अगर 2 दिन में हमर स्वामी नाथ नहीं अयतै तब अपने सब जे कहबै सब कह रहे तैयार रहबै। नुनू। काक दादा। की कहै छै? की? 2 दिन के समय देले, 1 दिना दे दै छियै, दे दियै, नहीं तो नहीं दै छियै। 1 दिन के समय दे दो। दे दै छियै। अभी क्या बजे छै? अभी 3:30। 3:30। हाँ। 5 बजे तारीख बनाई दे तब 1 दिन के समय दलियो। मरर जी। हाँ। अगर 5 बजे तक में नहीं एतै, हाँ, अहाँ सब जे कहबै सब करे ले तैयार छियै। करबो ने। अगर 5 बजे तक में नहीं एतै, अहाँ कहलियै 3 साँझ भोजन। हाँ। आ 5 बजे तक में नहीं एतै तऽ 7 साँझ भोजन करेबै अहाँके। ठीके छै, तब हम मार्केट के सामान बता दै छियौ। अहाँके पूरा विश्वास छै हमर स्वामी नहि छै? नहीं एतै। आय बेटा भेलै नहीं ने, पहिले डरे डरे बैठला। नहीं एतै, हमरा विश्वास छै तब लिखबै छी सामान। कहै छै हौ? भोज भात के। हाँ। अच्छा ठीके छै। बतबै छियौ। लीडो कॉपी लाबे पड़ता है। नहीं, खियाल खियाल लै छै तऽ ने। हाँ बोलू। बतबै छियौ। बोलबै तब ने, खाली बतबै छियै बतबै छियै। ले लियो 5 किलो चाउर। ए। 1 गोरा के। ए। ए। 5 गोरे के 1 5 किलो चाउर के खाइ छै आइ काल्हि 1 गोरे? हमे खाइ छियै। 5 किलो चाउर अकेले में? तब। हम कह दै छियै महेश्वर बाबू जनगण के चाउर ऋणी हो। बाग बुढ़ बाग भोर खुला कल के दया की देख छियै ऋण दल के, कोई खेबे न करलकै। अबरी कहली तऽ अबरी कते करा ऋण देतै। अच्छा पहले 5 किलो चाउर और और राहरि के दालि। राहरि के। हाँ। हाँ। नहीं तऽ मसुरी के ले लियो। तोरा दूध है तो बुढ़ारी में। अच्छा मसुरी के दाल और और कदीमा ले लियो। हाँ कदीमा लाब लाबते एगो 2 गो बाजार ले लियो, 2 गो। एगो बाजार से एगो तोरा हे में छेबे करला। भक बुढ़बक रहतन। कदीमा छियै कि अथी छियै रे? तऽ हम तऽ की छियै हुआ गाँव में? पेट छियै। पे अबे कहलियै कदीमा छियै। अच्छा 2 गो और आगा बोलू। और हाँ। ले लो बैगन। ए, ले लो बैगन केहन होइ छै? ललका बैगन। और ललका बैगन हाँ। हाँ। ओकरा तर देबै। हाँ। अच्छा। और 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 ले लियो, कोन चीज कहै छै, ले लियो रसगुल्ला वाला मैदा। ओकर की हेतै? रसगुल्ला बनते ले रे, अंतिमा भोज दिना देते रे सबके रसगुल्ला। ओ कना नहि कहै छै बेटा भेल नहीं रे पहिले तू पूरा भोज भात केला हो। अच्छा आगा बोलू। आगा। हाँ। आब हम अपन भाई छोटका बेटा के कहै छियौ। ओ ई अहाँ के भेलै? हाँ। ओकर अलग छै? हाँ। अच्छा बोलू। हमर बेटा ले हाँ। डीएसपी ले लियो। डीएसपी केकरा कोन कहै छै? भूलियो गेलियै कोन चीज कहै छै? डीएपी, हाँ डीएपी ले लियो। अच्छा। डीएपी के करबा। और ले लियो थर्मेट, मक्का में दै छै से। हाँ। ले लियो। थर्मेट की करबह? आइ ओकरा खिया के मरिए देबै, जा तारीख भोज रहतै तार तारीख में एकरो भसा देबै सल कोन। थमेट की करबा गो? है। थमेट। तोरा खिया के मारि देबो, शमशान घाट में जाके फेंक देबै एकरा। तऽ हम बनाइए छियै। तब जा।